कते दिन झेलबही जे भरि दिना देखी फोने पर लागल छौ आँय गे। जब देखी तब एकोटा काम काज नहि चलि रहल छै एकर गे तोरा की मन में हौ की मन में हो गे बाबू हमरा एक महीना के बाद फोन केने छलैया रे ई नून तेल लगेला से नहीं हेतो तोरा जे ओते घर में बैठा के सिखेलियो हन से दिमाग पर तुरंत ला समझली की कहल कान में ओहि बात पर ध्यान देलही आँय? काल से लऽ कऽ परसू तक पूरा जे है पैसा आबि जायके चाही बुझला कि नहि बुझला एते जल्दी पैसा के व्यवस्था नहि भऽ पबै छै सुन सुनी यार लेकिन भऽ जेतै बाबू कहलखिन कि भऽ जेतै लागल छथिन बाबूजी मैं भऽ जेतै पैसा के व्यवस्था ई छः महीना से तऽ काल्हि परसू करिते छै रे आँय कते दिन भेलै ई जे है खाली खेपा खेपी कऽ रहलहुँ हन आँखि में धूला झाँक रहल अपना सबके नहि नहि बाबूजी कहलखिन हँ ओ पैसा दुआरे हम बात केलियनि ओ कहलखिन हन कि भऽ जेतै ज्यादा दिन एक महीना के गे बाद माय गे हाँ एकर नाटक में तू नहीं पड़ बुझला हम किला पड़बै धोछिया के नाटक ओ में दोसर जे हमर रिश्ता आयल छलै हाँ, हाँ। 10 लखिया वाला हाँ तकरा से बात कर। देखू रे तुरंत हम शादी ओकरा से करबै आ 10 लाख रुपया मिल ओकरा जेतै। से तऽ हम सुबहे बात केलिए कहलकै कि पहिले ओ रास्ता के काट के साफ कऽ दियौ आ देखियौ फटाक सन जे छै से हमर नहीं रिश्ता माँ तय भऽ जब जेतै। अहाँ एक साल अहाँ ई की बाजि रहल छी आरो तोरा एको रत्ती ज्ञान हौ घर में कनिया एबे आ दोसर के तू शादी ला तू अथी केने छै बीच में तू जे है नेता नहीं बना नेता। हाँ ई नेतागिरी हमर देखा रहल जिंदगी के तू नहीं जाती कह घिस सकै छ भार। माँ तऽ जब हम की करै छियौ बीच में टुप दही बोल दे अनका। एगो तऽ टुप कनिया दही। एबे न तऽ तू दोसरा ला की सोचि रहल छै तखन से खाना जे मिलैया ने भरि थारी बैठल बैठल ते कनिया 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 करे ले रो नहीं देलकै तऽ की हेतै रो नहीं देखी कनिया नीक हौ देखी ना। बाबूजी फेर तू एक बेर बीच में नहीं बाज, एक बेर बीच में नहीं तू बाज। रे एहि बुढ़बा के बात पर नहीं आ ज्यादा फटल फटल करते तऽ फेर भऽ गेलै जब बुढ़िया अहाँ के। सब एक साल रुकि गेली तो 6 महीना आरो रुकि जाउ हमर बाबू जरूर पैसा हम केना आइ 2 साल बियाह के भऽ गेलै हैया दै छै हैया दै 6 महीना से कहै छै पक्का काल्हि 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 रे की देखै छै रे मुँह तक्का लागल काट के सफा कर जल्दी रास्ता लागल खत्म कर। छथिन व्यवस्था में सही बाबूजी बात करेला मैं। हाँ सही बात तू कह रहला। जते दिना काट आरो तो पूरा देह चुभत चुभत जैसे पूरा ब्लड भऽ जेतो पूरा ब्लेड ब्लेड पूरा जैसे खूनम खून भऽ जेतो देह। केना हटेबै सामना से? सुन फेर बात करै छौ छठ दना हे पर बात भगवान, करिते कहीं ना करिते हमर एकदम बाबू के पटकि जल्दी दही व्यवस्था हाँ। हो आ जाए। लली दवा आ समझली आ एने से हम टांग पकड़ै छौ करकरा कऽ आ तू तकिया धीरे से उठा आ धर दे मुंह पर एकदम सेकंड में मारि दी छै। राम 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 राम। आ मारि कऽ ई अहाँ की बाजि रहल आ छियै? चुप ने। फेर तोरा कहलियै चुपचाप रहेला। आ मारि ई तोरा की बीच में बाजि रहल देखल देखल नहि दिया क्या? ई बुढ़बा तऽ छै ई बुढ़बा के पहिले ओकरा से पहिले एकरे जे छै से मुआ दे मारि दे एकरा सुन। हाँ। आ बस मारि कऽ आ तुरंत जे छै से अर्थी पर तुरंत अंगना में ओकरा पारि दै छियै समझली? सही बात, सही बात कहि रहल। हाँ। सही बात। आ तब कानो कान करो पता नहीं लोग के चाहिए बात। केकरो पता केना लगतै रे? आ बस तुरंत अपन कान लगबै ये रनिया ये रनिया कतऽ जाइ छी देखी देखी मौगी के अरे सुन ने गे कतऽ जाइ छी तू? हाँ? हमरा छोड़ दिअ। छोड़ना तऽ छियौ। छोड़ दिअ। तोरा जे छै से हम की कहने छियौ गे? हाँ? ना रे। ए छोड़ दिअ ने ये। बुढ़बा एकरा से पहिले इहा लऽ कऽ अरे अरे एकरा छोड़ दे एकरा पहिले। अरे ढोरबा छोड़ दी ना। हाँ? छोड़ दिअ ने ये। ई बुढ़बा जे करै छै आ तोरा जे छै से हाँ? एकरा से पहिले जे छै से तोरे मारि देबो आ हम जे छै से विधवे बनि कऽ रहब समझलिही बजर खसुआ बुढ़बा कहीं जल्दी कर जल्दी कर। टांग पकड़ गे। हाँ पकड़ने छौ। हाँ आब नहि सोग बुगाइ छौ। मरि गेलो। हाँ देखने रे। बाप आब जे रे मैं बाप, मारि देलकै रास्ता के हमरा कांटा खत्म भऽ गेलै। पुतौहके। हो रे ढोरबा आब ई एकदम मोगिया कसैनी मारि देलकै हमरा पुतौहके। चुपचाप आबऽ के मारि दे मारि दे एकरो आओर मारि दे। ए, बाप रे अकर की कसूर? चुप रह ना। अरे बाप रे, बुढ़बा चुप रह ना एकर तू। कसूर छलै उहे जे ई गरीब घर में पैदा लेलकै बाप रे समझली? बाप। के के चुप कर न गे। लोक सब जानि जेतै। धरा वो देत हमरा चुप सब। रहलियै यौ चुप रहलियै एना करबै। ये ओकर की कसूर छलै यार? ओकर कसूर इएह छलै जे ओ गरीब घर में पैदा लेलकै समझलियै? तऽ गरीब घर में पैदा लेलकै तऽ ओकर बाप के नहि कुछ कहितियै कि ए मासूम भोले भाला लड़की के अहाँ जकर मालिक मारलियै। तू छह हाँ? आँय? आँय? तू छह जकर मालिक हो? आइ पैसा कते से गछते रहे हमरा दै छलै आइ पैसा दैत रहै तऽ नहि ने मारितियै रहे आब ओकरा मारि देलियै हमरा बेटा के रास्ता से काट एकदम पूरा क्लियर भऽ गेलै सही सफा बात भऽ कहै गेलै छै माय। आब 10 लाख रुपैआ फेर मिलत। रे रिश्ता मौगी कसैया, तू तऽ केहन कसैया छै, कखनो बेटो के मारि सकै छी गै गै फसाद पैसा के मार देतौ। कारण। अरे ई बुढ़वा जरूर कतौ बोले देतौ। आब ओकरे जल्दी जे छै से एकरो मारि देबै आ दुनू के एके अर्थी पर लऽ कऽ हौ, जेबै। हैं? यदि कही चुप। बेटा के जिंदगी सलामत चाहे छ त मुंह के तू बंद क के रख, बुझला कि नहीं? त दुनू हम माय बेटा जेल में चल हाँ, जाब आ तो संगे संगे जेबा। हम अपन विधवे रहम। चुपचाप रह। चल चल, जल्दी उठाओ तक, ल चल, ल चल, चल ल चल। अरे एक मिनट, चल चल चल। अच्छा। मासूम लड़की के मार के ई छौड़ा सब। बेटी, की भऽ गेल अहाँके? बाजू ने कनी, ये बाजू ने बेटी। रे बा, हमर करेजा के टुकड़ा के की भऽ गेलै? बेटी, बेटी, बाजू ने बेटी, बाजू ने बेटी। कहियन पप्पा आयल ये, बाबू एलो या, बाजू ने। बाप रे बाप, हे भगवान, हमरा बेटी के की भऽ गेलै? हमरा बेटी के की भऽ गेलै? ओ भगवान, भगवान, हमरा बेटी के की भऽ गेलै? तऽ बात के नहीं ते रहे मेहमान, हमरा बेटी के की भऽ गेलै? राय राय, बात ने गए अगे, बाबू एलियै ओकरा, बात ने अगे, बाजू बाजू अगे, बाबू एलो, बाजू ने रौआ। समझी, चुप रहू ने, कते कानै छी? घर में जे सुनते, घर में जे सुनते। बाबू, ओते नहीं ना कानू। प्राण त्याग लेते, प्राण त्याग। ओते नहीं कानू बाबू। समझी, हमारी पुतहु ने रे, हमर बेटी रे, हम केना रोबै हमर। हमर कलेजा के टुकड़ा के, हमर कलेजा के टुकड़ा के की भऽ गेलै पप्पा? हे भगवान, कोन जन्म के हम पाप के रही ई जे ई हमर दुर्दशा के? नहीं समझी, नहीं कानू। हे भगवान, हमरा बेटी के की भऽ गेलै? बाबू, नहीं कानू। की भऽ गेलै हमरा नहीं कानू, बेटी आ के? हमरा बेटी के की भऽ गेलै? यो जब है बाबू, हमरा बेटी के की? यो केहन चिकन घर में छलै, खाना पीना बनेलकै, इहो खेलकै, हमहूँ खेलियै। ओहिके बाद चलि गेलियै हम बाजार। ओहिके बाद जे एलियै तऽ देखलियै मरल पड़ल घर में। कॉल पर गेलै रे। नहीं बौआ। भऽ सकैया। समझी। समझी, नहीं भऽ सकैया, ई नहीं भऽ सकैया। हमर बेटी हमरा छोड़ के नहीं जा सकैया। तऽ पैर पिछड़ि गेलै, जा कहलकै माय। हमर बेटी। कॉल पर हमर बेटी हमरा भऽ गेलै। हमर बेटी हमरा छोड़ के नहीं जा हमरा सकैया। बुझाइए में कि ब्रेन में चोट लागलै तब हेमरेज भऽ गेल की होतै। करने बौआ रे, हाथ पकड़िए, हमर पकड़िए। बेटी। पकड़िए तऽ कहलकै माय माय, एके बेर माय। गै छलै हमर बेटी जे बाबू आ दवाई केलौ आ नीक छै एकदम बुझ। हमर लक्ष्मीनिया पुतहु छै। आब हमरा के पूछते जे बाबू? बेटी के उठने, के उठने गए गए, तोर दाई जग पाए अंदर छी गे। बेटी गे, बेटी गे, उठ उठ, उठने बेटी, उठने बेटी, हैया देखी गे, हैया गे, पाए अंदर छी, उठने गे, गे बेटी गे, बेटी उठ ने, उठ ने, उठ ने। ए देखी, हैया पाए अंदर छी बेटी, हे गे देखी, पाए अंदर छी गे बेटी, उठ, उठ ने, उठ ने गे बेटी, उठ ने। बेटी कहले जे हम पाइ आनने छी, हमर बेटी नहि उठै छै, हमर बेटी नहि उठै छै, हमर बेटी नहि उठै छै। बाबू, तऽ नहि ना छाती पीटू। बेटी हमरा फोन केने रहए जे बाबूजी, बाबूजी, माँ पाइ, ससुर हमर पाइ मांगै छै। हम अपन घरारी बेच कऽ 5 लाख रुपैआ आनलियै, लेकिन हमर बेटी नहि उठै छै सुतल से। बेटी, उठू ने बेटी। हैया देखियौ ने बेटी, ये बेटी, देखियौ ने, हम अनलियै 5 लाख रुपैआ बेटी। समझी, एते नहि कानू, बर्दाश्त करू। हमर बेटी नहि उठै छै। देखियौ, हमर बेटी नहि उठै छै। बेटी, उठू ने। हैया बाबू आबि गेलै पाइ लऽ कऽ। बेटी, फोन पर कहने रही ने बेटी जे पप्पा पाइमे, हम की कहलहुँ जे बेटी? चुप रहू ने, आब नहि उठती। हम 5 लाख रुपैआ नहि ने एलियै। देखियौ ने बेटी, एम्हर ताकू ने, एम्हर ताकू ने बेटी, एम्हर ताकू ने। 5 लाख लक्ष्मी रहै, रुपैआ लक्ष्मी ने चलि गेल। हमर बेटी नहि उठै छै, हमर बेटी नहि उठै छै। बाबू, आब कानला खिजला से कुछो नहीं होत। जकरा जाके छलै ओ चल गेलै। लिए 5 लाख रुपैआ, हमरा बेटी के उठा दिअ, हमरा बेटी के उठा दिअ, लिअ। ई की कर रहल छी? मेहमान, अपने के 5 लाख रुपैआ लऽ लिअ। हमरा शर्मिंदगी हमरा नहि करू। हमरा बेटी के उठा दिया। अहाँके गोर लागै छी। हमरा बेटी है, 5 लाख रुपैआ लिअ, हमरा हमरा बेटी के उठा शर्मिंदा दिअ। नहि करू। समधिनी, 5 लाख रुपैआ दै छी, हमरा बेटी के उठा दिअ। रे ए मिया। दाय, उठने के बाबू, उठन, उठन बाबू के, 5 लाख करना ले गए गे बाबू। उठा, उठा बेटी। अरे बजर खसुआ, चुप। भीख मंगा के बेटी मरलै हन तऽ उ नहि कानतै, तू किया कानै छली रे? आँय, 5 लाख रुपैआ दै छलै आ तऽ हमे नहि लेबै, हमरा शरम लगै छै। कथीके शरम लगतौ रे? आँय बजर, उ तऽ हम नहि जैतू रहए तऽ बुढ़बा इहो 5 लाख रुपैआ लऽ कऽ चलि जाइत रहए। आँय, ई नहि झट देना लऽ लिए आ माय गे, लऽ जो जल्दी अन्दर। आँय, सुन, सुन ई पहिले। तू ठीक बात नहीं केला। रे, हम केना नहि ठीक केलियै हन? सुन ने, ई 5 लाख रुपैआ तऽ हाथ आबिए गेलै। आब शादीके जे तय भऽ गेलै हन बात, ओहो 10 लाख रुपैआ देतै रे, 15 लाख रुपैआ अयतै ने रे। ई टाट घरमे जे झोपड़ीमे रहै छै, एकरा तोड़ि फाड़ि कऽ हटा देबै आ अच्छासँ जे छै से दू मंजिला जे से कोठा बना लेबै आ नीचा छै से टाइ लगा देबै। ना, कते तू ई ठीक बात नहीं केली। कथी नहि हम केलियै? देखियो के बाबू पूरा घर घरारी बेच के 5 लाख रुपया लऽ के एलै। ओकर हम ठीका लेने छी। लेकिन तोरा कहे से ओकरा बेटी के हम मारि देली। बजर खसुआ, 5 लाख रुपैआ के नहि तू देख आ तब बहु बहु करै छै। जिंदा बे बहुए ने आ मरि गेलै तऽ हमर बहु छै रे। ओकरा चट दना जे श्राद्ध करबै आ पट सन तोरा हम बियाह कऽ देबो। लेकिन एहन बहु नहीं रे, भेटतै ओहू से हमरा। सुन्दर लड़की छै, तू किया चिंता करै छै? आ नीक जे छै से घर दुआर सब बंगला बनि जेतै। तोरा बहकावा में आवे के बाद हम बहु के मार देलियै रुपया के लोभ देख कऽ, लेकिन अखन हमरा अफसोस भऽ रहल है। रे टटीबा, एना जे यो तू के बोलै बाबू छै गरीब हो कऽ आ तैयो बेचारा रुपया के पूरा कऽ कऽ लेलकै। तऽ पूरा कऽ के घर लेलकै। घरारी बेच घर घरारी बिक जाय कि रोड पर आबि जाय ओ भिख मंगा, ओहिसँ हमरा कोनो मतलब छै? ओकर ठीका लेने छियै। तोरा पक्ष में नहीं रहबो म्याम। आँय? नहीं रहबो, तोरा सपोर्ट में नहीं रहबो तऽ नहीं रहबो। अरे, तू जे एना करै छी तऽ एनामे तऽ जे छै से सब शक कऽ लेतै, तऽ हमहूँ जेल जेबै आ तूहो जेमे आ जिंदगी भर जेलमे जे छै से जेलके चक्की पीसिहे ओहिमे जाकऽ। बेटी, यहाँ जे स्कूल में गीत गावे चलिए, वो गीत कोनो से हमरा याद है। बेटी, बाजू ने। 100 बरस बीतल अछि हमरो, सुन लिअ कृपा निधानिया, निर्धन के बेटी बनी जग में सब कतक अपमानियो। 100 बरस बीतल अछि हमरो, सुन लिअ कृपा निधानिया, निर्धन के बेटी बन जग में सब कतक अपमानियो। कक्का ढूंढलनि बर न भेटलनि, जँ भेटलनि तऽ बात ने पटलनि। 60 हजारक नाम सुनि कऽ कक्का मुनलनि कानियो, निर्धन के बेटी बनि जग में सब कतेक अपमानियो। आओ दरोगा जी हाँ एकरा दुनू के गिरफ्तार कर लिया जल्दी से ए, कहाँ भागता है? ए, इधर सुन। सुनो इधर समय की कर रहल छी समय नहीं बुझबै सब इएह दुनू काहि दिए या दुनू हाँ की केलकै की केलकै नहि मारलकै हमरा पुतोह के ये दुनू मारि देलकै हाँ। ए, मेहमान हमरा बेटी के मारि देलो मेहमान मेहमान कते बड़का जुल्म केलो मेहमान कते बड़का जुल्म केलो मेहमान कते बड़का कते बड़का जुल्म केलो मारू सावध मारू हमरा बेटी के मार देलो मेहमान हमरा बेटी के मार देलो बेटी के मार देलो मेहमान ए, कहाँ भागती हो छोटा उखाड़ लूंगी तेरा आया के नहीं छोड़ा मेहमान अब हमको मार देबो हमें नहीं कुछ कलिए उ बुढ़वा के शर्म आती है ये सब देखकर तुम औरत है तुम औरत के नाम पर एक कलंक है कलंक तू ई हमर एक औरत कनिया हो के नहीं तुम है एक औरत का जान ले ली तू हत्या है हाँ? बरछगा जमीन घरारी तक बेचवा के आ दहेज में रुपया ल के हमरा हमें नहीं कुछ बेटी के बुढ़वा। मार दे क्या रे तुमको ज्यादा पैसा का शौक लगा हुआ है पाई खातिर पाई खातिर हमरा बेटी के मार देलकै दरोगा जी पाई खातिर हमरा हमरा बेटी के कोनो दोष नहीं है सब दोष हमर माय के है। नहीं दरोगा जी ई दुनू विश्वास कसाय है दरोगा जी जे पैसा के ई दुनू कसाय है हमरा ई हमर बेटा नहीं है नहीं दरोगा जी वह हमर सिया छियै वह कइलकै मारलकै हम अंगना में रहबो नहीं करिए चुप हरामी औरत ई कसाय है ई हमर कनिया नहीं कसाय है हम बहुत बड़ा कातिल छी एकरा लऽ जाओ के क्यों नहीं माफ करत भगवानो नहीं माफ करत भगवानो नहीं माफ करता के अरे आप सब बताइए। कसाई से बढ़ के जी पहले जिंदा रहेगा उसके बाद ना भगवान माफ करेगा नहीं करेगा इसको तो हम जेल में ले जाके दोनों माए बेटा को जेल में चक्की नहीं पिसवाएंगे। दरोगा जी उमर कैद फांसी का सजा दरोगा जी उम्र कैद करवा देंगे नहीं तो फांसी पर चढ़ा देंगे दोनों माँ बेटा को इसको हम छोड़ेंगे नहीं हमर 5 लाख रुपया एक नेने रे बेटी लगा रानी बेच के दरोगा साहब फोन पर बराबर हमरा बेटी कहे चला जे बाबू थोड़ा सा यो भी शर्म बाबू नहीं आता तुम दोनों हमरा माँ बेटा साहु से हाँ? पाई मंगैया 5 लाख 5 लाख हम कर अपन बाड़ी बेच कर देलिए तुम लोग इंसान हो कि जानवर हो यार हमको तो कुछ दरोगा समझ जी में नहीं हम आ रहा है। नहीं भैया वो हमर सिया छै बुढ़वा वह जे नहीं दरोगा जी झूठ फूस के कह रहल है यहाँ हमरा पाई के बाकावा में जे लाखा हमरा बल से बहू के हत्या करवा देलक नहीं दरोगा जी यहाँ तकिया दो के मुंह के चाप के मारलकै हम नहीं रे दरोगा जी एक हम- बात बताओ ये हमरा घर में एक नंबर के ट्रेन है ई। अरे तुम लोगों से अच्छा तो जानवर है लेकिन तुम लोग जानवर से भी बदतर है जानवर से भी बदतर हराम ई हराम औरत होके भी औरत का जान ले लिया ए, तू माँ है कि माँ के नाम पर कलंक है तुम्हारे कोख में बेटी नहीं है दरोगा साहब दरोगा साहब हमरा बेटी के की कसूर चले छै ई सब मारि की कसूर रहे छै हमरा बेटी के मारि देलक किया तऽ बेटी के जन्म देनाइ बड़का पाप छै कहू तऽ कि बेटी एगो बड़का अभिशाप छै कहू अपना मिथिलांचल में बेटी बड़का अभिशाप छै दरोगा साहब वही कहू ने जे बाप माय एगो बेटी के जन्म दै छै जतबे कष्ट एगो बेटी के जन्म दै में होइ छै माय के ततबे एगो बेटा के जन्म दै तऽ बेटी एना किया बेटी के ना किया मारि दै छै आगि में झरका कऽ जहर खुआ कऽ क्या कीजिएगा सर जब तक इस जैसे दरिंदे हमारे समाज में रहेंगे ना तो इसी तरह बेटी की हत्या होती रहेगी कभी फांसी लगाकर तो कभी जहर खिलाकर तो कभी आग लगाकर लेकिन हम ये दोनों को छोड़ेंगे नहीं जेल के सलाखों के अंदर चक्की पिसवाएंगे सरवाएंगे उसी जेल में आ, ऐसे दरिंदों को तो हम चुन चुन कर मारेंगे ताकि आज के बाद किसी भी बेटी पर अत्याचार न हो कोई भी महिला भ्रूण हत्या न करवाए कोई भी बेटी दहेज के लिए मारा ना जाए दोनों का भी हम जेल के पीछे सर दरोगा साहब, हमरा छोड़ दियो हमर कोनो गलती नहीं हो लऽ जाओ। छोड़ दियो। लऽ जाओ तोरा बाजी, लऽ जाओ।